दाइ गे दाइ, हे एम्हर आ एम्हर आ। देखी ने एतेक दिनसँ हैया ओरिया कऽ रखने छलियौ, आइ जाइ छै तऽ की कहै छियौ, कते रोकलियौ नहि रहै छै। हैले ई नेने जो, ई पायल छियै बुझलही, आ बिछिया छियै। ई पायल बिछिया सोहागक निशानी होइ छै। एक जोड़ी तोरा लए लेलियै, एक जोड़ी छोटकी पुतोहु लए लेलियै। नव कनिआ छै तऽ छोटकी पुतोहुके एक जोड़ी देबै आ रखने रहियौ, तोरा लए सोहागक चीज छै। भगवतीके जे चढ़ेलियनि दुर्गा पूजामे तहिएसँ रखने छलियौ जे जहिया तू एबै एक जोड़ी तोरा देबौ। आ छोटकी पुतोहुके देलियै, एक जोड़ी देलियै। तऽ हैया ले नेने जो, बुझलही, नेने। माँ, ई पायल बिछिया तू हमरा लेल दुर्गे पूजेसँ रखने छीही? अच्छा, भगवतीके चढ़ायल छौ आ छोटकी भौजीके देलही, आ बड़की भौजीके? ओ बड़की भौजीके नहि किया देलही? आँय, ओकरा किया नहि देलही? ई सब भेदभाव केनाइ नहि बढ़िआँ बात छौ। मने भगवतीके चढ़ेलहा आशीर्वाद तू हमरा दऽ रहलहिन हन, छोटकी भौजीके देलही आ बड़की भौजीके नहि देलही, किया? दाइ गे, तोहर बात हम बुझलियौ। तोरा बुझल नहि छौ जे हमरा बड़कीसँ नहि पटरी खाइया? बड़की पुतोहुके देलही, बड़की पुतोहुके, हमरा ओकरासँ पटरी नहि खाइया तऽ हम अपन ओकरा नहि दै छियै। हम छोटकी लए लेलियै, छोटकी कनियाँ लए, तोरा लए लेलियौ। आ तू बेसी ढोलहो नहि पिटही, बुझलेँ? तोरा देलियौ हन आ तू नेने जो, सोहागक चीज छियै, आशीर्वादी छियौ। दुर्गे पूजामे चढ़ेने रहियनि भगवतीके। हम दुइए जोड़ी लेनहे रहियै, पायल आ बिछिया। छोटकी कनियाँके दऽ देलियै। हमरा बड़कीसँ पटरी नहि खाइया तऽ हम ओकरा नहि देबै। आब तोरा जे होइ छौ जे माँ किया नहि देलकै, माँ किया, तोरा बुझल नहि छौ? हमरा बड़कीसँ पटरी नहि खाइया तऽ ओकरा लए नहि लेलियै। हँ, एहिमे कोन बात भऽ गेलै जे एते अक्का चक्का लगेने छै? माँ देखी, इएह जे भेदभाव भाव छौ ने तोहर सबके, ओही दुआरे घरमे विवाद होइ छौ। तू ई केना कहै छी तोरा बड़की भौजीसँ बनाव नहि छौ? आ तू जे ई कारनामा केलहिन हन जे तू हमरा दै छिही पायल बिछिया, छोटकी भौजीके देलही पायल बिछिया आ बड़कीके नहि देलही, एखन तक ओ तऽ नहि किछु कहलकौ हन तोरा। ई भेदभाव जे तू कऽ रहल छिही ई बहुत खराब बात छौ। तू हमरा नहि दे, हम कहाँ तोरा कहै छियौ जे हमरा कोनो चीज दे। तोरा सबके आशीर्वादे हमरा बहुत किछु यऽ, लेकिन तू ई बड़की भौजीके जरूर दही। ई हम नहि लेबौ, ई तू बड़की भौजीके दही। हुनका एतेक खराब लगतनि जे तू हमरा दऽ रहल छेँ, छोटकी भौजीके देलही आ हुनका नहि देबहिन। ई तऽ ओ सब बुझै छथुन, हमरा कहने छलए समाद। आब एखन तू कहले हन तऽ कहै छियौ जे दाइ गे, छोटकी कनियाँके पायल बिछिया देलखिन, सोहागक निशानी, भगवतीके चढ़ेलहा, आ हमरा नहि देलखिन। आब हम ई बात तऽ तोरा नहि कहितियौ जे झगड़ा लागि जैतौ। जहन तू हमरा दऽ रहल छेँ तहन हमरा रहल नहि गेल हन। तू ई बड़की भौजीके दऽ दही आ कहिहनि जे कनियाँ हम अहीं लए लेने छलहुँ, रखने छलहुँ, बुझलही? ई भेदभाव, साउस छही तऽ की भऽ गेलै, साउस माँ समान होइ छै। माँ, एना नहि कर। जहिना तू हमरा लए लेला ने, तहिना छोट बड़कियो भौजी लए लेबाक चाही। लेकिन नहि लेलेँ तऽ एखनो सुधार भऽ सकै छै। तू हमरा नहि दे, ई तू छै ने बड़की भौजीके दही, बुझलही? ई हमरा बेसी खुशी लागत। आ भेदभाव नहि कर, घरमे विवाद नहि कर, एहि सबसँ विवाद होइ छै, बुझलही? देखियौ, अहाँ सब की कहै छियै, कनि कमेंट कऽ कऽ बतायब, किया तऽ बहुत साउसो माँ होइ छथिन जे भेदभाव करै छथिन, आओर घरमे जे छै से इहो सब एकटा कारण भऽ जाइ छै विवादके। ठीक छै, ई वीडियो हम छोटा सा मैसेज दैके लेल बनेलहुँ हन, तऽ कनि सपोर्ट जरूर करै जेबै। जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय।